करो नहीं करो समझ में नहीं आवे है। अच्छा अगर लड़की देखे जाए वहाँ लड़की नहीं पसंद हो यार, लड़कियों मिले है बुढ़ चो नांग लूल कला को तो बहन चो। आ लड़की एक जगह देखो, एक एक जगह देखो के लिए की कहो बुझल, लड़किए नहीं पसंद हमरा भेल बहन चो। हम अच्छा अलगे लड़ा करा हमरा बियाह कहिए तऽ हमरा बियाह कहिए, हम की करूँ। मन करे घर में जाइ छी तऽ घरवाली अलगे तंग करे, से लड़का लड़का तंग करे, की करे नहीं करे। से कहीं लड़की मिला तऽ देख कऽ कऽ दियौ छौड़ाके बियाह, की करबै आँय। आ कहीं अगर नहि करबै बियाह तऽ कहीं कोनो लड़कीके लऽ कऽ भागि गेलै तऽ ओहो एगो बदनामिए होतै। तो अब हम की करियै बताउ। ई ई लेडीज छोड़ैके बात माने घर घरनी हमर बेकार भऽ गेलै, से समझ से हमरा बाहर लगै। आ हम की करियै, चलते चलते हमर पैरके चप्पल खिया गेल। आँय एक जगह देखी तब ने बहुत जगह गेलै, बहुत जगह। आब वही जाइ छी, खर्चो हो जाइ है, पसन्दो नहि होइ है। आब एक जगह एक जगह कहने है लड़कीवला, आ लड़कीवला आब काल्हि खुना फोन कऽ के मना कऽ देलकै जे हम भाय हम नहि लड़की नहि करब बियाह। आ हम करू तऽ करू की बताउ। आदमी कहै है कि हे बेटाके एना कर, आ बुढ़चो जे छड़ा अलगे अलगे कमाए लए नहि चाहे, बाहरो कतहु कतहु जाइ है तऽ 2 दिन 4 दिन रहल आ भागि अबै। आ हमरा तऽ मौका घर नहि जाउ बुझ, 2 4 दिन एम्हरे एम्हरे टाइम पास करू, घर नहि जाउ। अपने परेशान होकर लेडीज भी फोन करते, हाँ हाँ आओ आओ ये करू करू फलाना चिलाना। आ हम करू तऽ करू की, हमरा समस्या छड़ा अलगे तंग करे, घर वाले हमर बाते नहि समझे मजबूरी। आ कहीं कल काल्हि हो कोनो छौड़ीके साथ भागि गेलै तऽ बहन हमरो बनावल आ 10 आदमीके बीचमे हमरा चप्पल खिया, हमरा तऽ समझ से बाहर लगा। की करू नहीं करू, छाड़ अलगे तंग कर, बुढ़ चोर है कुछ है आ कुछो कर तऽ हमरा माथा दुखा पड़ जो। आब की करू, हारि मारि भूखे प्यास छी घर, आ लड़की पसन्द नहि भेल जहूँ के से बाते मना कऽ के लड़का लड़की वाला कहलकै हम नहीं कर बियाह। की करबै हम? बाप बाप के रे के रे लड़की पसंद भेल है? दूर बुढ़ चल जा तो तोरा हाथ जहाँ आँख खुला तो लड़की के खाली बात करे लड़की। अरे लड़की बगैर तो नींद नहीं हो क्यों। अब हम शादी करबे करबा। अरे देख हमर बात मान, हम तो जहाँ जाइ छी तहाँ नहीं पसंद हुई लड़की, की नहीं करिए। हम कुछ नहीं बुझो, पहले शादी करवा। दूर बुढ़ चल, हम की कर की करो, नाक कटालू रे हैं। हम तो करे नहीं बियाह करो, कतो नहीं कतो बियाह कर। तू बुढ़ चल जहाँ जा जहाँ कहे करिया लड़का है करिया लड़का, हम की कर कर तो नहीं करू। ओते दूर से खोजे गेला नहीं, शादी करबे जार लगे जा जा रहा तो एते पोरा है, 2 बीघा पोरा है, वो पोरा वो लेके सुत रहा, वो तोरो घुस जो गर्मी ना तो वो में ठंडी लगता है। हाँ ठंड लगता है तो बर्दाश्त कर बुझली। अब की मार्च में आने दे होली, होली में तो हम कतो नहीं कतो जुगाड़ फिट कर। नहीं अब हम शादी करबे करबै। तो हमरा की ठंड कहै छै? लगे है। तो हमरा की कहै छै, तो हम जतऽ जाइ छी वहाँ पसंद नहीं करो तोरा, तो कोई करिया लड़की लड़का है ये ना है वो ना है, नहीं कमाए छी नहीं थोड़ी बुझा देख दांत देख दांत देख एते गुटखा देखे खेल छै एते चिकन है, एते गुटखा खेल के ना तो खा कर गुटखा खा कर ना नहीं। एहि केना तो टाइम पास कर। हम तो चढ़ते होली हम देखलियै एक जगह लड़की बुझलियै, हम ओतऽ तोरा सेटिंग करा दे बुझलियै। नहीं बाबा अब हम शादी करबे करबे, ठंड लगे मार तो तुमको गुस्सा हो तोरा में। नहीं शादी जे करबे कमा करबे, के हम हमरा शादी 10 करबे। हजार हमरा कमा के लाओ, बियाह कर दियो हैं, 10 हजार बियाह हो जाए। ठंड लगे शादी करबे तो अब। ठंड लगे जा ठंड लगे, हम 2 बीघा के पोरा है, ओहि पोरा में घुस नहीं सकै छी हैं, उमे तो आरो ठंड लगते। पोरा में ठंड लगे है। हाँ तो ठीक है तू बेटा तू सबर कर बेटा मेरा लाल, तू 2-3 महीना सबर कर, माँ तेरे आते आते हम तेरे शादी करा दूँ, ठीक है? ठीक है बेटा, हमारा बेटा समझदार है बेटा, हम तुम टेंशन मत ले। हम तो देखल देख के लड़की लड़की बहुत सुंदर एकदम टिप टाप लड़की है, तो तो तोरा जोखर लड़की हो, तो देखली तो लड़की तो खुश कर ली। तू कभी हमारा बाबू बियाह कराइए तो खिड़किया नहीं ना। हाँ अरे बाप रे, घर में धरी तो जोत कर दो अच्छा, एकदम ठीक है तो। जोत कर दो, बिल्कुल नहीं जोत, तब जना ठीक। बल्ब जरे बल्ब हाँ। ओहन बेटा लड़की हो। एते गो बल्ब जे हाँ बड़े हाँ। हाँ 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 अच्छा हाँ बाबू हमर समझदार है। चलो बेटा घर चलो, चलो। बहुत भूखले प्यासे छी। चलो न साहब चलो न। तो वो हाँ चलो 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 बौआ। हम देखलिए लड़की, लड़की के तऽ चालि चलन बढ़िआँ है बुझलियै, बड़ सुन्दर हो। आ देखी आब तू कहै छी जे हम एहि बेर जल्दी कर, हम कहै टाइम कहलकै जे मार्च के बाद कहलकै बियाह कर ला, हम कहलियै कोई बात नहीं ठीक हो। बाप हाँ एगो पारी तऽ हेबे गोरकी जे एगो और पारी नहीं दऽ देतै जे पोस जे रे दूध बुझ जी बात, तू एके एके सोचै छी मैं बकरा बना दू हलाल कर दू, पहले धीरे सबर तऽ कर, ओकरा ओकरा केनाहितो केनाहितो तेल लगा के पहले पहले कर दो सही, जब कर ले बियाह तब भाई हमरा एगो बेटाके पारी चाहिए, दूध कहाँ खेतै, दूध का खरीद के लेतै हैं। सबर तऽ कर। एगो पारी तऽ लिही पड़तै, मांगबै। हँ तऽ मिलतै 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 बेटा, सबर तऽ कर। पाइ तऽ देबे करतै बेटा, तू एते सुन्दर छही, एगो पाइ तऽ अपने मर्जी देतै। तू साथमे बोललियै हम बात कहलियै हँ तऽ ओ कनियाके भाय जे छलै हँ से तोहर सार जे लगतौ से मोटरसाइकिल भी दे देतौ। तू सबर कर न, मोटरसाइकिल भी देतौ तोरा। तू तू एते सुन्दर छी ने, बुझली ने, आदमी देखे तऽ गिर जाऊ। तू टेंशन मत ले, हम छी ने, हमरा हम तो बाप छियौ रे, अभी जिंदा छियौ रे। तोरा देतौ एगो बैग देतौ, बुझलही, बैग भी मिलतौ आ सब चीज मिलतौ। तऽ तू दूध खेला तू तू की कहै छी, भैंस भी देतौ, बियाल भैंस देतौ ओकरा। तू बेटा टेंशन नहीं ले, बुझली ने। तू डबल अपाची मिलतौ, डबल अपाची, बुझली ने। तू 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 कहै खाली गाड़ी लऽ कऽ, हम तो डबल अपाची लेबै तब हम तो खा दो दूरा पर लगा के गाड़ी। तू टेंशन नहीं ले। आ लड़की भी टॉप के लड़की, लड़की टॉप है। तू टेंशन किया लै छै रे? दै छै बुढ़ चल जा खेत के बाद के बाद खेत बेटी जो दू दू गो ट्रैक्टर बो यार रे। हम हमर कोन कमी है रे? बुझा लड़का वाला तो लड़की वाला हंस कर दे गाड़ी दे दे आते हैं। आ गाड़ी दे दे तोरा डबल अपाची, डबल अपाची। डबल? हाँ डबल। तऽ हम चलेबै हुर्र। हाँ बा बेटा बा, तेरे तेरे तो मांग रहा हूँ गाड़ी, एकदम खकर खकर लगा रहा हूँ। हम बुढ़ौती में गाड़ी चलाए हैं, हम गाड़ी चला हमरा देख के हंसत ना है रे। नहि हँसतै, तू चलैया। हाँ हमहूँ चला। हाँ। चल चल हमहूँ चलाब। तू अच्छा। टेंशन में मत ले, तू खाली आइ से नीक नीक कपड़ा पहिरिए। आ तू एना जे रह जेतै जे बाबू गे बाबू बाबू ताबू एना जेतै तो लड़की वाला भागि जाइ गेल तो देख के भागि जाइ गेल। हमरा चप्पल खींच गेल चलते चलते देखते देखते। आँय तू लड़की लड़की के चक्कर में हमरा चप्पल खींच गेल। तू टेंशन में डाले, डबल अपाची गाड़ी गाड़ी मिलतै, घोड़ा मिलतै, सब चीज मिलतै। आ जे कहबै ने से कुटुम कुटुम बहुत सुन्दर है, हीरा है, हीरा हीरा है। हाँ एकदम हीरा कुटुम। ओ जगह पेट में पढ़ाई घुस लिख। हाँ वाह बेटा वाह। हाँ ओकरा से ना पेट में घुसि कऽ पेट में घुसि कऽ आ दे धीरे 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 बुढ़ चल भए गेल जेना ओकरा कथी कहै पोसुआ खस्सी बना लेबै। आ धीरे धीरे सारे टाइम से अपना दुनू बाप बेटा कमाए बुझा मारा बुझा मोछ ता मार बुझा दवा तब खा बुझा जाके दूध दही खा दो। कोनो कम काम होइ रे, अपना कोन कमी रे? देखी कते जमीन पे पड़ते पड़े बुढ़ चल जाके खोआही में हग जते हग जो तो ताहि दुआरे हम तऽ कहलियै हमरा भगवान समझी कोइ कमी नहि है। अहाँके लड़की हमरा घरमे तऽ आजाद रहत, एकदम राजा राजा रहत, राजा रानी बनि कऽ घूमत एकदम अहाँके बेटी, बुझलियै ने। हम सब बात कहलियै समझिके, समझ तऽ फूलके नगाड़ा भेलहुँ, एकदम नगाड़ा भेलहुँ। कहै तऽ कहै तऽ आइए करू तऽ आइए करू बिये बेटीके बियाह। हमही मना कऽ देलहुँ तोरा तोरा दुआरे हम हम मना कऽ दियै। हम अभी कहलियै 5-6 महीना बाद बात करब तऽ तैयो मने मन करू तैयो मार्च मार्चमे अच्छा। बाउ। हाँ। इएह बार कनि जोगाड़ करिह। हाँ बुझा सबर तऽ कर बुझा दू एते 2 महीना सबर नहि करि सकै छी रे। हाँ तू कहै छै आइए कर, आइए केना करा दियै रे? ठंड लगे हुई। तऽ ठंड लगतै कह तऽ बर्दाश्त कर। हम कुटुम्बके कहलियै जे हम मार्च करा, ओ कहै तू कहै छी अभियो करा दे, हम केना केना करा देबियै? हैं मार्च तऽ अभी बहुत दिन है, इएह बेर अभिये करि दो ने। चल हम ओकरा कहबै जे 1 महीना ठीक है। बाउ। हाँ घूर घूर बार करा दे। बाउ इएह इएह बार घूर बाउर करि दिअ, शादी शादी से। अरे देख ना, हम तो जाइ छियै बुझली, आ बियाह गहना चट मांगनी चट बियाह करे नहीं करे नहीं चले वो तो बुझली। हाँ तऽ ठंड लगे बर्दाश्त नहीं होए। हाँ गाड़ी पे तो बैठा हाँ तू गाड़ी तो चाहे ना तू घर पर ना।